एक बेर आरो हम अहाँक स्वागत मैथिली कार्यक्रम आशा की ज्योतमे कहि रहल छी। तहन अपन भाइके प्रेमसँ भरल नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। आशा अछि जे एहिसँ पहिने हमरा लोकनि जे अध्ययन कयने छलहुँ हँ ओहि अध्ययनके अहाँ याद करैत होयब, मुदा ओहि अध्ययनसँ अहाँके आत्मिक लाभ सेहो भेटल होयत, ई हमर पूर्ण विश्वास अछि। तहन हम अहाँसँ कहब जे कागज कलम लऽ कऽ बैसू आ मुदा प्रार्थनाक साथ बैसू, जाहिसँ पिता परमेश्वरक वचन सुनैमे वा पढ़ैमे मन लागत आ सीखैमे सेहो मन लागत। तहन हमरा लोकनि आब आगाँ बढ़ैसँ पहिने आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी, तहन आगाँ बढ़ब। किएक तऽ प्रार्थना करलाक साथ जँ हमरा लोकनि कार्यक्रमक आरम्भ करब, अध्ययन आरम्भ करब तऽ बड्ड नीक होइत। तहन आउ प्रार्थना कऽ लै छी। हे प्रभु परमेश्वर, हे महान कृपालु परमेश्वर, हे दयालु परमेश्वर प्रभुजी, हमरा सब गोटेक ऊपर प्रभु हाँ आजुक दिन विशेष रूपे दया करू प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँक वचन सुनैमे, पढ़ैमे वा सीखैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी, आमीन। तहन चलू हमरा लोकनि अध्ययनक दिस बढ़ी। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे ईसाकक जिनगी कोन तरहक रहनि मुदा छलनि, किएक तऽ पवित्र पोथीमे मात्र इएहटा अध्याय एहन अछि जाहि अध्यायमे ईसाकक जिनगीक विषयमे विस्तार रूपे बतायल गेल छैक। तहन आउ, जँ अहूँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे सङ्गे अहूँ खोलि लिअ आ देखियौ, अध्याय थिक 26 बखान कयल गेल छैक। तहन आउ एकटा प्रार्थना जँ अहाँ चाहै छी करै लए तऽ अहाँ करू, ई अहाँके ऊपर अछि, किएक तऽ अखन जे समय अछि ओ प्रार्थनाके अछि। एहिठाम अगर हमर मतलब प्रार्थनासँ इएह अछि कि जँ अहाँ आजुक कार्यक्रम अध्ययनके अध्ययन जकाँ करबै तहने अहाँके फायदा होयत, मुदा नहि होयत। कोनो बातक चिन्ता नहि करू, परमेश्वरक वचनक दिस ध्यान दियौक। जँ अहाँ एम्हर ओम्हर ध्यान देबै तऽ नीक नहि रहत, किएक तऽ प्रभु परमेश्वर कहलखिन कि जे केओ हमर वचनक रुचिपूर्वक सुनत हुनके एहिसँ फायदा हेतैक, किएक तऽ प्रेरणादायक वचन अछि। जँ अहाँ चाहै छी कि आशीष प्राप्त करी आ पिता परमेश्वरक सङ्गे रही तऽ ई बात अहूँक सङ्ग भऽ सकैत अछि। तैँ प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आबि कऽ मनुख जातिसँ एतेक नेह देखौलखिन जाहिसँ जे केओ हुनका पर विश्वास करतै ओ अनन्त जीवन प्राप्त करतैक, किएक तऽ ई बात पवित्र पोथी बाइबिलमे बड्ड नीक जकाँ बखान कयल गेल छैक। तहन आउ गूढ़ताके वा गम्भीर बात यह अछि कि विश्वासक क्षणमे जँ अहाँ रहैत छी तहने अहाँ पिता परमेश्वरक वचनक बुझबै, मुदा जँ अहाँ नहि रहै छी तऽ अहाँ कहियो एहि बातक नहि बुझि सकलहुँ हँ आ नहि समझ सेहो सकलहुँ हँ। एतेक लोक एहि संसारमे छथि मुदा हुनका जिनगीमे आशीष नहि छनि, किएक तऽ ओ परमेश्वरक वचनक बहुत गम्भीरतापूर्वक नहि पढ़ै छथिन मुदा आ नहि प्रार्थना सेहो करैत छथिन। तहन ओ परमेश्वरक दोख लगाबैत छथिन कि देखियौ प्रभु हमरा जिनगीमे किछो काज नहि करलखिन, हम किएक प्रार्थना करब। एहि तरहक विचार अहूँ सुनने होबै, ई कोनो नव विचार नहि थिक। अछि जे हुनका जिनगीमे तरह तरहक काज भेलनि। एहि तरहक बात ईसाखोक जिनगीमे चर्चा बड्ड नीक जकाँ कयल गेल छैक। तहन साधु पॉल कहै छथि कि जे केओ अपन विश्वासक जिनगीमे मजबूत छथि हुनका अहाँ देखबै जे प्रभुक संग बढ़ैवला मनुख छथि। दुनियाके कोनो तरहक थपेड़ा हुनका प्रभुसँ अलग नहि कऽ सकैत अछि, किएक तऽ साधु पॉलक एहि बातक पूर्ण विश्वास भऽ गेल रहनि। तहन जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ रोमियोक पोथी तकर 15 अध्यायके 4 पदमे एहि बातक अहाँ सीख सकलहुँ हँ। रोमियोक पोथी तकर 15 अध्याय आ तकर 4 पद। चलू अहाँके लेल हम पढ़ैत छी, मुदा जँ अहाँके लेल पवित्र पोथी अछि ताहू हमरा सङ्गे खोलि कऽ पढ़ू। उत्तेजक बात पूर्व कालमे लिखल गेल अछि, अर्थात जतेक बात पूर्व कालमे लिखल गेल अछि ओ हमरा सभके शिक्षा देबाक लेल लिखल गेल अछि, जाहि कारणे हमरा लोकनि धीरजक साथ पवित्र शास्त्रके ऊपर आशा राखी, अर्थात पवित्र पोथी बाइबिलके ऊपर आशा राखी। जँ अहाँ धीरजके साथ पवित्र पोथीके ऊपर आशा राखब तहने अहाँके जिंदगीमे किछु ने किछु प्राप्त होइत, मुदा जँ नहि धीरजके साथ रहब तऽ प्राप्ति नहि होइत। यह बात एहिठाम बतायल गेल छैक। हुनक उद्देश्य इएह रहनि कि जे केओ मनुख जाति प्रभुके शास्त्रमे सँ पढ़ै छथि वा सीखैत छथि हुनका जिंदगीमे एहि तरहके काज जरूर होबाक चाही, मुदा जँ नहि हेतै तऽ हुनका ई बात समझैमे कहियो नहि आबि सकैत अछि। किएक तऽ पवित्र शास्त्र एकटा प्रभुके दिससँ बतायल वाणी अछि। एना कहियौ कि हुनका दिससँ आयल वाणी अछि। एहिमे कोनो तरहक मिलावट नहि कयल गेल छैक। किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि जे केओ हमर वाणीमे मिलावट करत ओ जे आज्ञा देवल गेल छै, अर्थात जे दण्डक आज्ञा देवल गेल छै से हुनका भेटतनि। तैँ पवित्र पोथीमे कोनो तरहक मिलावट परमेश्वरक बर्दाश्त नहि छनि। ई बात पवित्र पोथीमे सेहो बतायल गेल छैक। जाहिसँ मनुख जाति जे केओ वचनक प्रचार करै छथि कोनो बात पवित्र पोथीमे मिलाजुला कऽ नहि बाजि सकैत छथि, किएक तऽ पवित्र पोथीमे एहि बातक बड्ड स्पष्टीकरण देवल गेल छैक। भेलै केना कि परमेश्वर हुनकासँ अर्थात इसहाकसँ बड्ड प्रेम करैत रहथि, तैँ ओ बुझि गेलखिन कि परमेश्वरक प्रेम हुनक नेह हुनका जिंदगीमे छनि। आउ एहि बातक जँ सत्यापन कऽ ली तऽ एकटा पद नीक होयत, एना कहब कि नीक होयत। तहन आउ पवित्र पोथी बाइबिलमे सँ आरो एकटा पदक हमरा लोकनि पढ़ी। पद अछि दोसर तीमुथियस के पोथी 3 अध्याय के 16 पद। ओतऽ एहि तरह लिखल गेल छैक, तहन सम्पूर्ण पवित्र पोथी परमेश्वरक प्रेरणासँ लिखायल अछि, तैँ एहि शास्त्रक सबटा बात मनुख जातिक शिक्षा देबयके कालक बात अछि। एना कहियो ई सबटा बात मनुखक शिक्षा देबयवला अछि। ई बात दोसर तीमुथियुसक पोथी 3 अध्याय के 16 पदमे बतायल गेल छैक। तहन आउ पवित्र पोथीमे सँ एकटा बात आरो पढ़ि ली। यही पोथीमे सँ 3 अध्याय के 17 पदक जँ देखी तऽ नीक रहत। देखियौ तऽ एहि तरह लिखल गेल छैक, जाहि कारणे परमेश्वरक लोक सिद्ध बन जायक आर सब तरहक नीक काज करबाक लेल तैयार रहेक। आउ एहि पदक एक बेर हम आरो पढ़ि दैत छी। जाहि कारणे परमेश्वरक लोक सिद्ध बन जायक आर सब तरहक नीक काज करबाक लेल तैयार रहेक। तैँ हमरा लोकनि एहि बातक ज्ञान एहि अध्यायसँ हमरा लोकनि परमेश्वरक पोथीसँ सीख रहल छी। हम अहाँ कहब कि अपन मनक छोट नहि करब आ नहि कोनो बातक लेल चिंता करब कि पिता परमेश्वर अहाँक संगे नहि छथि। किएक तऽ कहियो कहियो हमरा सभक जिंदगीमे एहन काल आबैत अछि, एहन अवसर आबैत अछि जाहि अवसरमे हमरा लोकनि बुझै छियै जे परमेश्वर हमरा छोड़ि देने छथिन, परमेश्वर हमरा संगे नहि छथिन। एहि कालमे अहाँ परमेश्वरक संगतिमे छी, ई बात अहाँ नहि बुझबै कि परमेश्वर अहाँके छोड़ि देने छथिन। यएह बात इसहाकोके जिंदगीमे भेल रहै। किएक तऽ इसहाक आब जे अखन एहिठाम जे उपदेश अछि, एहि कालमे इसहाक वृद्ध भऽ गेल छलाह, मुदा हुनको एकटा निराशाक बात जिंदगीमे आबि गेल रहनि। तहन ओ बुझि गेलखिन कि पिता परमेश्वर हमर पिताक संग इब्राहिमक संग बाचा बान्हने छलखिन, हमरो संगे बाचा बान्हने छथिन। तैँ परमेश्वर हुनका सन्मुखमे उपस्थित भऽ कऽ कहलखिन कि जेना हम अहाँके बाबूके संगे छलहुँ हँ, एहि तरह हम अहूँके संगे रहैवला परमेश्वर थिकहुँ हँ। तहन देखियौ एहि अध्यायके पहिल पदमे एहि तरह बतायल गेल छैक। आ ओहि देशमे अकाल पड़लैक। ई अकाल इब्राहिमक युवक अकालसँ अलग तरहक रहैक जे इब्राहिमक कालमे पड़ल छलैक। एहिठाम अकाल शब्द आयल अछि। पवित्र पोथी बाइबिलमे एक बेर आरो अकालक चर्चा कयल गेल छैक, मुदा हिनका समयमे जे अकाल पड़ल रहैक ओ अकाल हुनका समयसँ अर्थात इब्राहिमक समयक अकालसँ कनिक भिन्न रहैक, एना कहियौ कि अलग रहैक। इब्राहिम आ लूत मिस्र देशक दिस चलि गेल रहथि आ प्रभु परमेश्वर हुनका सन्मुख उपस्थित भऽ कऽ कहलनि जे अहाँ मिस्र देशक दिस नहि जायब, जाहि देशक हम अहाँके बतायब ओतहि अहाँ रहू। अहूँ एहि पदक एक बेर आरो पढ़ि दै छी तऽ अहाँके लेल नीक रहत। आ प्रभु परमेश्वर हुनका सन्मुख उपस्थित भऽ कऽ कहलनि जे अहाँ मिस्र देशक दिस नहि जायब, जाहि देशक हम बता रहल छी ओतहि अहाँ रहू वा ओतहि अहाँ जायब। देखियौ कतेक महान बात पिता परमेश्वर हुनका जिंदगीके लेल कहि रहल छथिन। एहि तरह हे हमर श्रोता भाइ बहिन, अहूँके लेल प्रभु परमेश्वर करताह, अहाँ निराश नहि रहू, किएक तऽ दुनियाके कोनो मनुख अहाँके निराशा दूर करैवला नहि छथि। किएक तऽ मनुख जाति अहाँके लेल तरह तरहके कथा करत, मुदा ओ अहाँके निराशाके दूर कहियो नहि करताह। निराशाके दूर करैवला स्वयं पिता परमेश्वर छथि। पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथिन कि जे केओ निराशा कालमे अपन प्रभुके पुकारै छथि हुनक निराशा दूर भऽ जाइ छनि, मुदा जे केओ नहि पुकारै छथि हुनक आशा एना कहियो हुनक निराशा दूर नहि होइत छैक, हुनक आशा कहियो पूर्ण नहि होइत छैक। प्रभु परमेश्वर इब्राहिमके एना कहियो जेना हुनका सन्मुखमे उपस्थित भऽ कऽ कथा करैत छलखिन, एहि तरह आब इसहाकोके सन्मुख उपस्थित भऽ कऽ कथा करैत छथिन। एहिसँ एकटा बात स्पष्ट होइत अछि जे पिता परमेश्वर जे बाचा इब्राहिमक संग बहने रहथिन वएह बाचा आब ओ इसहाकोक संग जे कहने छलखिन कि रहब, ओ पूर्ण करि रहल छथिन। एहिठाम हमरा लोकनि एकटा बात तऽ सीख सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर अपन बाचामे कहियो पाछाँ हटैवला नहि छथि, मुदा हमरा लोकनि हटैत छी, किएक तऽ पिता परमेश्वर एहि तरहक बाचासँ कहियो खुश नहि रहै छथिन कि मनुख जाति हुनका सङ्गे रहैत अछि, मुदा परमेश्वर एहन छथि जे हुनका सङ्गे सदिखिन रहै छथि, मुदा मनुख जाति हुनका सङ्गे सदिखिन नहि रहैत अछि। इएह स्पष्ट निर्देश ओतऽ बतायल गेल छैक। जँ अहाँ पिता परमेश्वरक दोस्तीमे आगाँ बढ़ैके इच्छा राखै छी तऽ बाइबिलमे बड स्पष्ट आदेश देवल गेल छैक जे पिता परमेश्वर अहाँके सङ्गे छथि, ओ सब दिन अहाँके सङ्गे रहताह, ओतऽ बतायल गेल छैक। जेना ओ इब्राहिमके कहने छलखिन कि जे हम अहाँके सङ्ग रहब, ओही तरह ओ इसहाको कहलखिन कि हम अहाँके सङ्गे रहब, किएक तऽ ओ इब्राहिमक सङ्ग एहि बातक वाचा बन्हने रहथिन। हुनका कहने छलखिन हम अहाँके बाद अहाँके पीढ़ी पीढ़ी धरि अहाँके हम रक्षा करैत रहब। देखियौ, इएह छल इसहाकक जिनगी। मुदा हमरा लोकनि एहि अध्यायमे देख सकलहुँ हेँ कि इसहाक एकटा नीक मनुखक रूपमे अर्थात प्रभुके एकटा भक्तके रूपमे उपस्थित भऽ रहल छथि। तेसर अध्यायके चारिम पदमे प्रभु ईसाक संग एना कहियो इसहाकक संग कथा करैत छथि जे हम अहीँके संग रहब और अहीँके आशीष देब आ एहि सब देशक हम अहाँके और अहाँके वंशजके दऽ देब। 26 अध्यायके तेसर पदमे ई बात बतायल गेल छैक। तहन आउ एहि अध्यायके एकटा बात हम आरो हमरा लोकनि सीखी तऽ बड नीक रहत। हम अहाँके वंशजके तारागणक समान कऽ देब और ई सबटा देशक जे अहाँके झलकैत अछि से हम सबटाके अहाँके दऽ देब। धरतीक ऊपर जतेक जाति जातिके लोक अछि ओहि सब जाति जातिक लोक पिता परमेश्वरक बड़ाई करत। ई बातो हुनका संगे बाचा बान्हि कऽ बाजि देने रहथिन। तहन देखियौ पिता परमेश्वर कतेक नीक काज इसहाकक संग कहि रहल छथिन। इब्राहिम हमर कथाक ऊपर विश्वास कयलथि, तैँ हम हुनका संगे बाचा बान्हने रहौं। जँ अहूँ हमरा बातक ऊपर मानब वा हमर बातक ऊपर विश्वास करब तऽ अहूँ आशीष प्राप्त करब। एहि बातक अहाँ एहि अध्यायमे देख सकलहुँ हेँ। 26 अध्यायके छठम पदमे छठम पदमे बतायल गेल छैक जे इसहाकक ओहि नगरमे जतऽ ओ छलाह ओते रहि गेलाह। ई बात बतायल गेल छैक। जेना पहिनहिए कहने छलहुँ जे ई अध्याय इसहाकक जिनगीक और पारिवारिक जिनगीक विषयमे बतायल गेल छैक। एहिठाम हमरा लोकनि देख सकलहुँ, पछिला अध्यायमे हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हँ जे इसहाक अपन बेटाके शादी करैमे सफल भऽ गेल छलाह। एहि तरह हमरा लोकनि आगाँ देख सकै छी। मुदा एना कहियौ कि इसहाकक जे धियापुता रहनि आब प्रभुक दिस आबैवला भऽ गेल छथि, पहिने नहि भेल छलाह। एना कहियो हुनका दुनूमे बड्ड झगड़ा भऽ गेल रहनि, जेना हमरा लोकनि पहिल अध्यायमे देखने छलहुँ हँ। मुदा ओहि काल ओ छोटे नेन्हे छलाह, मुदा ओहि कालसँ हुनका जिनगीमे झगड़ा आरम्भ भऽ गेलनि। ई एकटा नीक बातक शुरुआत नहि अछि, तैँ इसहाक और हुनक पत्नी रिबका दोनो एहि बातसँ बड्ड अप्रसन्न छलाह। एना कहियो हुनक पत्नी सेहो बड्ड अप्रसन्न छलीह। तहन हमरा लोकनि देखब जे पिता परमेश्वर की कहैत छथि। तहन आउ एकटा पदक हम आरो हमरा लग पढ़ू। एना कहियो जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ खोलि लिअ हमरा सङ्गे आ पढ़ू। जहन हुनका ओतऽ बहुत दिन भऽ गेलैक तऽ एक दिन इसहाक अपन पत्नी रिबकाक संग किछु ओतऽ खेलैत रहथि। एकटा बात एहिठाम बड्ड गम्भीर अछि, मुदा ई बातक राजा देख लेलखिन। आ ओ हुनका एना हुनका मनमे आबि गेलै जे हम हिनका उठा कऽ लऽ जेबनि। मुदा जहन ओ देखलखिन हुनका खेलैत तऽ बुझि गेलाह जे ई इसाकके पत्नी छथि, ई झूठ बजने छलाह जे हमर पत्नी नहि छथि। एहिठाम एकटा बात अहाँसँ कहब, मनुख जाति कहियो कहियो मनुखसँ एतेक डराइत छथि, अपन डरक कारणे ओ झूठ बजै छथि। मुदा झूठक जे अर्थ होइत अछि, झूठक जे फल भेटैत अछि ओ नीक नहि होइत अछि, तैँ ओ ओतऽ फँसैत छथि। ई बात सेहो एहिठाम इसाकोक संग भेल रहनि, मुदा एहि तरहक बात इब्राहिमोक संग सेहो भेल छलनि। मुदा जहन राजा हुनकासँ आबि कऽ पुछलखिन कि यौ अहाँ झूठ किएक बाजलियै जे अहाँके बहिन छथि, तऽ ओ कहलखिन कि हम अपन प्राण बचेबाक लेल एहि तरहक बाजने छलहुँ हँ, किएक तऽ हमर पत्नी बड्ड रूपवती छलीह, तैँ हमरा एहि बातक डर छल कि केओ ने केओ हिनका कारणे हमरा ऊपर घात करत। देखियौ, एहि तरहक तर्क वितर्क कहियो हमरा सभक नहि करबाक चाही, किएक तऽ पिता परमेश्वर हमरा सभक बनौनिहार छथि, हमरा सभक रक्षा हुनके ऊपर छनि। केओ हमरा सबके हुनकासँ अलग नहि कऽ सकैत छथि जाबे धरि पिता परमेश्वरक प्रेम, हुनक दया आ करुणासँ हमरा लोकनि भरल रहब। ई बात ओतऽ बतायल गेल छैक। तैँ एहिके बाद अबीमेलेक कहलनि जे अहाँ किएक झूठ बजलियै। तहन एकटा पदक हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी। आर अबीमेलेक अपन समस्त प्रजाके आज्ञा देलखिन कि जे केओ एहि स्त्री आ पुरुषके छूतेक ओ निश्चित रूपे मारल जैतै। एना कहियो एहिठाम अबीमेलेक ओ दोनो पति पत्नी के एहि तरहसँ सुरक्षा करैत छथिन, किएक तऽ ओ बुझि गेलाह जे ईसाक कोनो अदना मनुख नहि छथि, ई परमेश्वरके जन छथि, अर्थात परमेश्वरके भक्त छथि। तैँ ओ एहि तरहक आदेश अपन देशमे दऽ देलखिन कि जे केओ हिनका वा हिनक पत्नीके छूतेक ओ निश्चित रूपेण मारल जेताह। परमेश्वर इसाकक पत्नी रिबकाके एना कहियो ई बात कहलखिन कि अहाँ कोनो देशमे रहब तऽ हम अहाँके संग रहब, कोनो बातक लेल अहाँ चिन्ता नहि करब। अपन सबटा गुण, अपन सबटा आशीष पिता परमेश्वर अहाँके देने छथिन, तेँ जे गुण अहाँके लग अछि ओहि सबटाके राखू आ एहि सबटा गुणक प्रयोग वा प्रयोजन पिताके लेल करू, अर्थात परमेश्वरके मनक लेल करू, जाहिसँ अहाँके बुद्धि, अहाँके ज्ञान, अहाँके पराकाष्ठा तक जायब, किएक तऽ पिता परमेश्वरके अहाँ वंशज थिकहुँ हँ। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी कि पिता परमेश्वर हुनकासँ वा हुनक नेहसँ कतेक खुश छलाह। दोनो तरहक जिनगीक गाथा पढ़ि रहल छी वा पढ़ि सकलहुँ हँ। एहि अध्यायमे हमरा लोकनि विशेष रूपेँ ईसाकक जिनगीक विषयमे देख रहल छी जे ईसाकके ओ कतेक नेह करैत छलखिन, अर्थात पिता परमेश्वर। जाहि देशमे ओ छलाह, जतऽ ओ रहैत छलाह, ओते ओते पिता परमेश्वर हुनका आबि कऽ रक्षा करैत रहथिन। हमर श्रोता भाय बहिन, अहाँ एहि बातक बुझियौ, अहाँ कतौ रहै छी, गाममे रहू वा नगरमे रहू, झोपड़ीमे रहू वा बड़का मुकाममे रहू, पिता परमेश्वर सब ठाम अहाँके देखै छथि जे अहाँ की करि रहल छी, अहाँके की काज अछि, अहाँके जिनगी कोन तरहसँ चलि रहल अछि। ई सबटा बात पिता परमेश्वर देख रहल छथिन। हम सोचै छी जे आजुक अध्ययनसँ अहाँ सब खूब आशीष प्राप्त करि रहल छी, मुदा आब कनि आगाँ बढ़ै छी। चलू कनिक आगाँ। जहन एसाव 40 बरखक भेलाह तहन ओ हित्तीक बेटीके लऽ कऽ एना कहियो यहूदीत आ हित्ती एलोनोक बेटी बसमतक संग विवाह करि लेलखिन। एहि बातसँ हुनका बड्ड कष्ट भेलनि, अर्थात किनका? इसहाकके। और एहि तरहक स्त्रीके कारणे इसहाक ओतेक कहियो आ हुनक पत्नी रिबका दोनो बड्ड कष्टमे पड़ि गेलाह। एहि अध्यायके आखिरीमे अर्थात 26 अध्यायके 35 पदमे वा 34 पदमे एहि बातक बखान बतायल गेल छै। हम एहिठाम अहाँसँ एकटा बात कहब, एकटा कहियो कि एकटा बात कहब जे पिता परमेश्वर अहाँसँ जे एतेक प्रेम राखै छथि, हुनक प्रेमसँ अहाँ कहियो अलग जँ नहि होयब तेहन कोनो काज अहाँ नहि करब जाहि कारणे अहाँके माता पिताके मूड़ी झुकैक। ई बात बड नीक एहिठाम बतायल गेल छैक। मान लियौ जँ अहाँके माय बाबूक मूड़ी झुकि गेल तहन हम कहब कि हँ एकटा नीक धियापुता नहि थिकहुँ हँ। अपन माय बाबूके मूड़ीके कहियो नहि झुकाबियौक, जाहिसँ पिता परमेश्वरक प्रेम, हुनक करुणा आ दयासँ अहाँ अलग कहियो नहि होयब। यह कथा ओ अपन धियापुताक संग चाहैत रहत, अर्थात हुनका जे दूटा बेटा रहनि, ईसाव वा याकूब। एहि बातसँ कोनो इनकार नहि कऽ सकैत छथि जे ईसाक बड आशीषित लोक छलाह, एहिमे कनिको सन्देह नहि छैक, किएक तऽ स्वयं पिता परमेश्वर हुनका सन्मुखमे उपस्थित भऽ कऽ हुनका आशीष देने छलखिन। यहू बातक हमरा लोकनि एहि अध्यायमे पढ़ि रहल छी। तहन हम कहबै हमर मित्रवर, हमर सुनैवला, अहाँ एहि बातक खूब ध्यान दऽ कऽ सुनियौ कि माय बाबूक संग अहाँके नीक रिश्ता रहबाक चाही, अहाँके सम्बन्ध खूब मधुर रहबाक चाही। जँ अहाँके सम्बन्ध अपन माय बाबूक संगे मीठ नहि रहत तऽ कोना कऽ माय बाबू अहाँसँ खुश रहत। तहन ई बात जरूर अछि, जँ अहाँके माइयो बाबू कहैया कि गलत काज करू तऽ अहाँ नहि करब। यहू बातक सेहो मंत्रणा पवित्र पोथी बाइबिलमे देवल गेल छैक। तैँ प्रभु यीशु मसीह कहलखिन कि आब जे केओ हमरा लग अछि ओ आब तऽ हमर भऽ गेल, मुदा हमर भेड़ हमर बोलीके पहचान कऽ हमरा लगमे चलि आयत। ओतऽ ई बातक सेहो बतायल गेल छैक। तहन आउ हमरा लोकनि कनिक आओर आगाँ बढ़ी आ देखी जे हुनका जिनगीमे कतेक नीक सब काज भेलनि। जेना इब्राहिम के पिता परमेश्वर उमिर पर आशीष देने छलखिन, एहि तरह इसाको कनि बेसी उमिर भऽ गेल रहनि तहने हुनको पिता परमेश्वर आशीष देलखिन, अर्थात 60 बरखक उमिरमे हुनका 2टा बेटा भेलनि। एहि बातक हमरा लोकनि पहिनहियो देखने छलहुँ हँ, आइयो देख रहल छी। जँ अहाँ कोनो बातक लेल निराश छी, जँ अहाँके जिनगी कोनो बातक कारणे बहुत निराशामे अछि, तऽ हम अहाँसँ कहब कि प्रभु परमेश्वरसँ अहाँ विनती करू, प्रार्थना करू आर अपन सम्बन्धके खूब प्रगाढ़ करू, जाहिसँ पिता परमेश्वरक प्रेमसँ अहाँ आगाँ बढ़ैत रहब। यह बात पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। यह बात प्रभु यीशु मसीहक सेहो इच्छा छनि कि जे अहाँ आगाँ बढ़ैत रहू। प्रभु नहि चाहै छथि कि अहाँ पाछाँ चलू। यहू बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे पढ़ि सकलहुँ हँ। पहिल यूहन्नाक पोथीमे बतायल गेल छैक कि जेना अहाँ आगाँ बढ़ि रहल छी अपन आत्मिक जिनगीमे, ओही तरह अहाँ सब तरहक जिनगीमे आगाँ बढ़ैत रहू। पिता परमेश्वरक नेहसँ कहियो अहाँ अलग नहि होय वा अलग नहि भऽ सकलहुँ हँ। बातक सत्यापन एहिठाम भऽ रहल अछि। 23 अध्यायके अहाँ पढ़ि सकलहुँ हँ वा 24 पदके सेहो अहाँ पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देखियौ, अहाँ एहि बातक खूब नीक जकाँ बुझबैक। 26 अध्यायके 23 वा 24 पदमे सेहो एहि बातक बतायल गेल छैक। ओतऽसँ ओ चलि गेलाह आ कहलखिन कि हम जतऽ जा रहल छी ओतहि जायब जतऽ पिता परमेश्वर हमरा जायके आज्ञा देने छथिन। एहि तरहक जँ अहाँ आज्ञा मानैवला मनुख थिकहुँ हँ तऽ एहि तरहक बात अहाँ मानि कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हँ। देखियौ पिता परमेश्वर आजुक दिन कतेक नीक नीक बात वा मीठ मीठ बात अहाँके सिखा रहल छथिन। पिता परमेश्वरक प्रेमसँ, हुनक नेहसँ, हुनक कृपासँ अहाँ कहियो अलग नहि भऽ सकब। जँ अहाँ हुनक बात मानि कऽ, जेना इसहाक हुनक बात मानि कऽ ठाढ़ छलखिन, जँ अहूँ हुनके जकाँ ठाढ़ रहब तऽ निश्चित रूपेण अपना जिनगीमे आशीष प्राप्त करब आ सब तरहक निराशासँ दूर भऽ जायब। देखियौ प्रभुके प्रेम कतेक अहाँके लेल अछि, ओ अहाँसँ कतेक प्रेम करैत छथि, एहिमे सन्देह नहि राखब। जँ अहाँके मनमे कोनो तरहक सन्देह अछि तऽ हमरा एहिठाम लिखैत रहब, तहन हम हमरा लोकनि अहाँके लेल प्रार्थना करब, एहिमे सन्देह नहि थिक, किएक तऽ प्रभु अहाँसँ खूब प्रेम करैत छथि। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। आजुक अध्ययन कार्यक्रम, एना कहियौ आजुक बाइबिल अध्ययनक कार्यक्रम एहिठाम समाप्त करि रहल छी। फेर अहाँसँ भेंट होयत। प्रभु यीशु मसीह के प्रेम, हुनक दया, कृपा आ करुणा सदिखिन अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन।